नमस्कार मित्रगण, हम डॉक्टर रोशनी झा मैथिली विथ रोशनी चैनलमे अहाँ सबके स्वागत करै छी। तऽ आइ हम स्टेट 2025 परीक्षाके तैयारी करबाक लेल फेर अहाँ सभक समक्ष उपस्थित भऽ गेलहुँ हेँ। अहाँ सब देखलियै जे गत परीक्षामे केहन इजी क्वेश्चन आयल रहै। एहन 5%सँ 10% कोनो परीक्षामे क्वेश्चन ई मतलब टफ आबि जाइ छलै, तऽ ओही टाइपके, ठीक छै, सिलेबसके अकॉर्डिंग क्वेश्चन आयल छलै। क्वेश्चन एकदम बहुत बढ़िआँ छलै, ठीक छै। तऽ अहाँ सब जे हम अहाँके साहित्य अकादमी पुरस्कृत रचनाकार करबै छलहुँ हेँ, तऽ ओकर आगूक भाग आइ हम कहब। आ जो नीक लागै तकरा लाइक, सब्सक्राइब आओर शेयर कऽ दियौ, ठीक छै। तऽ अहाँ सब जे छै से सुनै जाउ। 2009 गंगा पुत्र कथा संग्रह मनमोहन झा, 2010 भामती उपन्यास उषा किरण खान, 2011 अपक्ष कथा संग्रह छियै उदयचंद्र विनोदक, 2012 किस्त किस्त जीवन शेफालिका वर्मा, 2013 संघर्ष सेहनता सुरेश्वर झा संस्मरण, 2014 उचाट उपन्यास आशा मिश्र, 2015 खिस्सा कथा संग्रह मनमोहन झा, 2016 बड़की काकी हॉटमेल.कॉम ई छै कथा संग्रह श्याम दरहरेके। तऽ ठीक छै, अहाँ सब एतेक तैयारी करै जाइ जाउ आओर हम आगूक भागमे तैयारी करायब। जोर शोरसँ अहाँ सब तैयारीमे लागि जाउ। एकटा परीक्षा तऽ भऽ चुकलै, देखलियै कते इजी क्वेश्चन एलै। एना कऽ तैयारी करू जे ओहो क्वेश्चनमे इजी क्वेश्चन अबै, अहाँ सबके इजी लागै। क्वेश्चन चाहे केहनो पूछै, लोक पढ़तै तखने इजी लगतै। तऽ देखलियै हम जे अहाँके पढ़ेने छलहुँ ओहिके अकॉर्डिंग क्वेश्चन सब आयल छलै। तऽ अहाँ सब जे छै से मोन लगा कऽ पढ़ै जाउ आओर